मंगल, ए मंगल, भरि दिन क्रिकेट देखैत रहैया, पता नहीं ओ क्रिकेट से की हेतौ, नौकरी चाकरी तकता से नहीं। कहू तऽ, ए तैयारी कऽ लिअ, नव गाँव वाला आबि रहल छथि घटक मंगल पर। आ चाह पान के प्रबंध अछि ने आ कि नहि? सब छै? अच्छा ठीक छै, तहन कोनो बात नहि। आ हे, चुप रहब, चुप रहब, बाजब नहि, एहिठाम घटक बैसल रहता, हम अपने आबि जायब। आ देखू, आ देखू, वएह आबि गेल जिनके चर्चा करै छलहुँ हेँ, वएह वएह छथि। हँ हँ हँ, हेलो हेलो। हेलो। हँ हँ, कतऽ आबि गेलहुँ? हम सब मब्बी पहुँच गेल छी। हँ हँ, अच्छा तऽ ओतऽसँ दायाँ रास्ता पकड़ि लेब आ तकर बाद बायाँ आ तकर बाद फेर दायाँ, सीधे चलि आबैत रहब, बुझल ने? ठीक छै, ठीक छै, ड्राइवर के बुझले छै। हँ, तैयो नजदीकमे आयब तऽ फोन कऽ देब। हँ हँ, कऽ देब। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। हे, आबि गेला घटक सब। हे हो, हँ, तू सब सब गोटे कनि झाड़ बिछान, बिछान के झाड़, कनि सोफा सबके झाड़, आबि गेल छै। जल्दी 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 कर, करै जाइया, झाड़ झाड़ झाड़, दौड़ कऽ चौक पर जा, बुझल? आ हे, सुमना हलवाईसँ से चारि तरहक मिठाई लऽ लीह, बुझल ने? आ आ ओकरासँ चौक पर जे दोकान छै पानके, तकरासँ पान लगवा लीह आ मिठा आ जर्दा दुनू अलगसँ पैक करवा लीह आ जल्दी आबो, ओ सब आबो जे घड़ी नहि पहुँचला। आ सुनू, अहाँ सब बाजब नहि, बजै नहि जाय जायब, कनिको हल्ला नहि बात चाही, से कहि देलहुँ हेँ। आ कोनो तरहक बात हैत, हल्ला हैत तऽ हम बिगड़ि जायब। हे, सब लगैया आबि गेला। हाँ सुनू, आब अहाँ सब बाहर एकदम नहि निकलब। नमस्कार, नमस्कार, अबियौ। नमस्कार। नमस्कार चाचा जी। पहुँचऽ मे कोनो दिक्कत तऽ नहि भेल अपने सबके? कोनो दिक्कत नहि, कोनो दिक्कत नहि। तेहन बढ़िआँ रास्ता छै जे हरहरायल चलि एलहुँ। हँ, आब मुद्दा के बात करी। लड़की बड़ परम पवित्र, परम पवित्र बुझू, एक बीत ठार नाक, सीकी सन ठोर, आ यो यो आँखि आ मिल्की व्हाइट। लड़की तऽ लड़की बुझू एहन बड़ा भगवती स्वरूपा छथि। आर आ सब किछु सब बढ़िए अछि। फोटोमे तऽ सब देखिए लेने छलियै। आब हमरो सबके जाति पाँजि एखनो तक बचले अछि। आ आब ओना अंग्रेजिया फैशनमे ककरो केओ जाति पाँजि पूछै छै यौ? ककरो केओ जाति पाँजि नहि पूछै छै। तहन आब अपने कहियौ जे केना की करबै। ई लड़कीक भाय छथिन। ई अपनेसँ सब किछु बाकी आर सब किछु सब तऽ बताइए देने छियनि, मुदा किछु बात अपने परिवारक सम्बन्धमे जे किछु अछि से किछु बता दियौ, तकर बाद जे आगाँ जे जेना हेतै। हमरा 100 बीघा जमीन छल, हम चारि भाई छलहुँ आ पोखरि छल आ चारि भैयारी में तैयो 25 बीघा जमीन तऽ एखनो अछि। चारिटा पुआरक टाल तऽ आयल हैब तऽ रास्ता में देखने हेबै। आर नौकर चाकर, चारिटा हाथी छलै, घोड़ा छलै, बुझू कोनो चीज के कमी नहि। देखू, पहिने की छल से तऽ छोड़ू, आब हाथी के सिक्कड़ लऽ कऽ घुमला से तऽ कोनो फायदा नहि। आब तऽ मुख्य रूप से हमरा सब लड़के देखै छियै। आर पहिने आ पुआरक टाल आ पोखरि ई सब तऽ क्षणिक गप छै, लड़का अगर सुपात्र हेता तऽ फेर भऽ जेतै। हौ, ओ शरबत चाह चलाबऽ, शरबत चाह चलाबऽ, चलाबऽ। जरूर जरूर जरूर। हम लाबै ने जा तकै की छ, लाउ चाय लाबऽ। नहि नहि, एकर कोनो आवश्यकता नहि छै एखन, ई सब बादमे हेतै, रहऽ दियौ एखन। भाव ई केना हेतै कहू तऽ? ई तऽ अपना सबके संस्कृति नहि अछि। पहिने एक बेर लड़का के बजा लियौ, पहिने एक बेर लड़का देख ली हमसब। हम कने अबै छी भीतरसँ। ए ए, मंगल तैयार है, जल्दी से पठाओ। आओ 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 आओ, बैसू बैसू। वाह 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 वाह, लड़का बड्ड सुंदर अछि। हम तऽ पहिने कहने रही जे लड़का काटऽ वाला अछिए ने। प्रोफेसर साहेब, आब आगा के बात कहू जे ई काज करबै कोना, केना हेतै? कोना की करबै, हमरा कोनो मांग चांग नहि अछि। लड़का लऽ जाउ आ लड़की से विवाह करा दियौ, हमरा किछु मांग नहि अछि, बुझलहुँ? से कोना हेतै? अहाँ लड़का के पिता छियनि, अहाँ के बिना आज्ञा के केना भऽ सकै छै? हम दहेजक परम विरोधी छी। हम कएकटा दहेज विरोधी आंदोलन में सक्रिय भूमिका निभेलहुँ। कएटा कन्यागत आयल छलाह, केओ 5 लाख, केओ 6 लाख रुपैआ उझलऽ लए तैयार, मुदा हम तऽ बुझू पैसासँ कोनो समझौता नहि। हम तऽ दहेज विरोधी छी। तखन आगा के बात कहियौ जे केना हेतै? हमरा कोनो पाइ कौड़ी नहि चाही। हँ, हम सब 100 सँ कम बरियाती नहि आयब, कारण हमरा बड़का टा परिवार अइ, सगा संबंधी, लोक वेद, सर समाज बड्ड, तऽ ओहिसँ कममे बरियाती नहि रहत। हँ, तखन ओकर दाय विदाई, ओकर स्वागत सत्कार से पूर्ण रूपेण हेबाक चाही, ताहिमे कोनो समझौता नहि। आर कोनो तरहक विचार? जँ कोनो विचार हुए तऽ कहि दिअ। आर की कहब, अहाँ मुँहमे आङुर दऽ कऽ कहबाबऽ चाहै छी तऽ सुनू। देखू, लड़की के जे किछु देथिन, लड़का के मोटरसाइकिल तऽ हरही सुरही दै छै आ नीक मोटरसाइकिल दै छै, आ लड़की के गहना गुड़िया तऽ दैते छै लोक, आ फ्रिज, अलमीरा, पंखा, सब किछु, वॉशिंग मशीन, ई सब जे देथिन बेटी के, बहिन के, तऽ वएह ने भोग करथिन। हमरा की, हमरा की चाही? किछु नहि, बुझलहुँ? बाबू यौ, आ हम बड़का टीवी लेबै, ओहिमे क्रिकेट बढ़िया अबै छै। अच्छा अच्छा, चुप रहो। अहाँ कतेक पढ़ने छी, की करै छियै यौ? हम एम ए पास कऽ कऽ क्रिकेट खेलाइ छी, बादमे किछु करबे करबै ने। आउ, आब अहाँ घर जाउ, भऽ गेलै। कने भीतरसँ कनि हमहूँ अबै छी। यौ, तऽ मुंह ने कान बीच का दुकान। ई तऽ दहेज विरोधी कहि कऽ 10 लाख टका के खर्चा हमरा देखा रहल छै। ई कथा हम नहि करब। लड़का तऽ तोतराइ छै, कोनो जोगरक नहि छै। प्रोफेसर साहेब, ओ प्रोफेसर साहेब, आबि रहल छी, आबि रहल छी। अहाँ सब नाश्ता चाह तक नहि लेलहुँ, भोजन के आसन पानि लगवा देलहुँ हेँ। आब चलियौ, अपने सब भोजन कऽ लियौ। बातचीत तऽ भइए गेल छै सब किछु, आब तऽ कोनो चीज रहि नहि गेल छै। तऽ आब चलियौ। हँ, अवश्य अवश्य। एखन नहि, अभी ई सब एखन नहि है, कखनो आगा कखनो होय, रह दियौ एखन, एखन रह दियौ। चलू। नमस्कार नमस्कार। हमर दक्षिणा तऽ दऽ दियौ, हम चली कनी। कोनो दक्षिणा नहि देब हम। अहाँ घटक राज नहि, ठकराज छी। अहाँ तऽ हमरा फसबऽ लए लऽ कऽ आयल छलहुँ। एना कऽ कऽ ककरो ठकबाक कोशिश नहि करबै आगाँ सँ अहाँ। कहै छलियै जे घटक लगमे सम्हारि कऽ बजिहा, आ से ओहिठाम टुपुर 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 बाजऽ लागल। आब बियाह हेतै नहि? घटक के कतेक पाइ देने छलहुँ हेँ, तखन ओ लायल छलै कन्यागत के। आब हेतै बियाह? हेतै नहि। टीवी लेल सहनता लागल छै, आब बियाह हेतै? बियाह नहि हेतनि आब। सबके भेल बियाहे, मंगला रहल कुमारी। दर्शक बंधु, अहाँ सब ई घटकैती में बहुत दलाल सब घूमैत रहैया, पाइ लऽ कऽ काज करबबै छै। अहाँ सब नहि ठकायब। आ एकटा बात ध्यान राखू, हमर चैनल पर जँ एखन तक नहि आयल होय तऽ हमरा चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ आ लाइक तऽ जरूर करू।